हमर बेटा के सांप काटि लेलक। कतऽ है बुआ हमर बेटा? बस बे। कतऽ है? हे भगवान, बेटा रे बेटा, चुनालाल हमर बेटा, बउआ रे, की भेल बाबू? बउआ पकड़ता, बउआ उठना, उठना बेटा, उठना। भगवान के बाजी का हमर लाचार है भगवान, हमर बेटा के की हे भगवान रे, चुनालाल रे, की भेल रे बेटा? भगवान, चुनालाल उठना बेटा, उठना बेटा। के हालत कते खराब है भगवान, कते करियो? कहे चलियो तोरा, तू नहीं जो पकड़े में नहायला, लेकिन तू हमर बात नहीं मान ले बेटा, नहीं मान ले तू हमर बात। निकली ना तोरा सब काट लेल। हम की करिए भगवान, की करिए हम? कते करिए, कतो जाइए? हे भगवान, बेटा उठ, बउआ कनी पकड़ू ना, पकड़ू ना, कनी उठाओ ना। हे भगवान, बाबू उठ ना बेटा, उठ ना, तू उठ ना। हम केना के लऽ कऽ जे हॉस्पिटल? हमरा लग तऽ पैसा नहि है। सुन, अगर अपन बेटा के हॉस्पिटल नहीं ले जेबै तऽ एकर जान जा सकैए। भगवान, सुना ना बेटा, तोरा की भेलो रे? बार बार मना करे छलियो, तू नहीं जो पकड़े ना आइला, लेकिन हमर बात नहीं सुनले बेटा, हमर बात नहीं सुनले। हम की करू? हमरा सब, हे भगवान, हम एकरा हॉस्पिटल केना लऽ छियै? हमरा पास तऽ पैसा नहीं, हम की करिए? कतऽ से हम पैसा लबियै? लेकिन हमर बेटा के हॉस्पिटल लऽ जेनाइ बहुते जरूरी छै। जाइ छी मनसुखा बाबू पास, ओकरा से मदद मांगबै, जरूर हमरा मदद करतै। हे भगवान, हे भगवान, हे भगवान। मनसुखा बाबू के घर छै। मनसुखा बाबू बहुत अमीर छै, जरूर हमरा मदद कर देथिन, जरूर मदद कर देथिन। हे भगवान, मनसुखा बाबू, मनसुखा बाबू। के छी? मनसुखा बाबू। हाँ, के छी? मनसुखा, मनसुखा बाबू, न कबार। के छी? मनसुखा बाबू, हम छी मनसुखा बाबू, हमर मदद कर देन। मनसुखा बाबू, हिनकर पैर पकड़े छी, हमर मदद कर देथिन। हमरा बेटा के सांप काटि लेलकै, एकरा हॉस्पिटल नहीं लऽ जेबै। अगर बढ़िया हॉस्पिटल में इलाज नहीं करबै एकरा तो एकर जान जा सके। मनसुखा बाबू, हमर मदद करथिन मनसुखा बाबू। अरे, हम कथी मदद करू हैं? यहाँ पे खराती बटाई छै की? मनसुखा बाबू, एना नहीं कहते, 5-10 हजार रुपया देते ना ताकि हमार बेटा के इलाज करा सकूं मनसुखा बाबू। 5-10 हजार रुपया, 2000 रुपया अहाँके घर वाला लेल हँ जे 2 साल भऽ गेल जे अब तक देलक हन नहि, आ 5-10 हजार रुपया फिर से लिए चलि एलियन? मनसुख हैं? बाबू। यहाँ पर पैसा के पेड़ लागल है कि झुला के लऽ लिया जाके? मनसुखा बाबू, इनकर सब पैसा हम वापस कर देबे ब्याज समेत। अभी हमर मदद कर देते, अखनी हमरा मदद कर देते मनसुखा बाबू। इनकर एक एक पाई हम वापस कर देबे मनसुखा बाबू, हमरा मदद कर देते मनसुखा बाबू। हमरा गोड़ तोड़ नहीं पड़ू। हमर बेटा के एली हन, एगो पैसा देलक हन नहीं, आयल हन कर्जा ले, सबके हम ठीका लेन छी ऐ। मनसुखा बाबू। जाओ। नहीं कहते। पूरा दुनिया में कते अथी पैदा रहे, कते मोर है, सबके ठीका हमरे पास है। गन जाओ, जाओ, पैसा वैसा नहीं लो, यहाँ से उठाओ यहाँ से। नहीं कहती ना, 5000 रुपया देती ताकि अपन बेटा का हम इलाज करा सकूं। मनसुखा बाबू, हमर मदद कर दे। अरे, इलाज करवावे के है तो सरकारी अस्पताल में लो जाओ, अरे तो ब्लॉक में लो जाओ, फ्री में इलाज हो जात। आ हमरा लग नहीं गिरगिराओ आके, हमरे दिया वाला जगह फूटी कौड़ी। जाओ यहाँ से, जाओ, हमर गेट खाली करो यहाँ पर। नहीं कहती ना मनसुखा जाओ। बाबू, मनसुखा बाबू रे। अरे जाओ ना, बड़ा ये लाहन, जाओ। हे भगवान, हम कतऽ लगा जे अपन बेटा के यहाँ के हमरा मदद करते है भगवान। बाबू रे बेटा रे, यहाँ खोला उठना बउआ, उठना रे। हे पापा, भगवान तो कोनो रास्ता देखावा। राजेश बउआ, राजेश, राजेश बउआ, हमर मदद करू। राजेश बउआ, हमर मदद करू। हमर बेटा के सांप काट लेने है। हमरा किछु पैसा दिअ ताकि अपन बेटा के इलाज करा सके बढ़िया अस्पताल में। देखू भौजी, अभी तऽ हमरा पैसा वैसा नहि है, बेरोजगार घूम रहल छी, काम पर से घूम के एली हन, काम नहि भए रहल। भौजी क्षमा चाहै छी, हमरा पास पैसा नहि छै। हमरा कोई तो मदद करू। हमरा पास पैसा नहि छै, हम जाइ छी। भौजी नहि छै हमरा। बउआ, हमर मदद कर दिया बउआ, हम गोर लगे छै, हमर मदद कर दिया बउआ। हे भगवान, हे भगवान, कोई तो रास्ता देखावा। हम कतऽ लगा दिया अपन बेटा। मारिया कनिया, की भेलियै? की कहू, की कहू दीदी, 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 अरे हमर मत करू दीदी। हमर बेटा के सांप काट लेने दीदी। सांप काटि लेलकै? हाँ दीदी, हमर बेटा के सांप काट लेने। गेदा गेदा गद पोटा हमर निकलै छै। कोई नहीं मदद करे। आ ये कनिया, कखन काटलक ये, कते देर पहिले? दीदी, बड़ी काल भऽ गेल है। हम एनी ओनी सबसँ हाथ जोड़ै छी कि हमरा किछु पैसा देथिन ताकि हम अपन बेटा के इलाज करवा सकी, एकर जान बच जाए, लेकिन कोई नहीं हमरा मदद करे दीदी, कोई नहीं मदद करे। गोर लगे छी दीदी। कनिया। हमर मदद कर दू, गोर लगे छी दीदी। कनिया, हमरा कहै छियै, हमरो घरवाला 3 महीना से पैसा नहि भेजलकै हँ। आ इहो जे छै से देखै छियै महीना लास्ट चलि हे रहल छै। भगवान, ई अहाँ की बाजि रहल छियै? नहि छै हमरा पैसा कौड़ी। दीदी, अगर कुछ तो करे दीदी, हमर बेटा के जान बचा लिया दीदी। अहाँ के एहसान हम जिंदगी भर नहीं चुका सके दीदी। ये कनिया। हमर बेटा के जान बचा लिया। तऽ हॉस्पिटल नहि लऽ जैतियै रहए? माय लागी हम कते पैसा पैसा मंगली, कोई नहीं ई हमरा बात तऽ पैसा ठीके कहै दे। छियै, हॉस्पिटल लऽ कऽ जेबै तऽ पैसा तऽ लगबे करत, तऽ झाड़ो फूक करा कऽ तऽ देखतियै रहए ने। दीदी, अहाँ तऽ सही बात कहै छियै। झाड़ू फूक पैसा कटला कि नहि? हँ ये कनिया, बहुते आदमी छै जे दीदी नहि एखनो मानै छै, साइंस कहै छै जे नहि, झाड़ फूक के नहि मानै छै, दीदी, हॉस्पिटल लऽ के जाइ छै। हम मानबै। लेकिन गाँव घर में कनिया एखनो जे छै से झाड़ फूक से ठीक हो जाइ छै साफ। हम मानबै झाड़ फूक के, हमर बेटा के झरा देथिन दीदी, हमर बेटा के ठीक करवा। रुको, अहाँ एते घबराउ नहि। हमरा जान पहचान के एगो सफेरा छै, ओकरा हम लऽ के आबि रहल छी। जल्दी कर दीदी, हमर बेटा के जान बचा लिया दीदी। हम आबै छी। हमर बेटा के जान बचा लिया। हे भगवान, हे भोले बाबा, कोई तो रास्ता दिखावा, हमर बेटा के जान बचा लिया। भगवान, जान बचा लिया। रे बाबू, उठना। हाँ। बाबा, ई कहाँ कहाँ रुक किया गेलियै? घोर अनर्थ हुआ वाला छौ, घोर अनर्थ हुआ वाला छौ। घोर अनर्थ? हाँ। की बाजि रहल छी बाबा? बेटी, यदि हम समय से ओहि बच्चा के पास नहीं पहुंच पेबै तो बच्चा के जानो जा सकैया। नहीं बाबा, ई अहाँ नहीं बाजियौ। ओ तो गरीब बेचारी बेसहारा छै, पूरा गांव से मदद मांगलकै, कोई ओकरा फुटल कौड़ी नहीं देलकै, जेकि हॉस्पिटल तक बच्चा के नहीं लऽ जा सकलै, ओकरा सांप काटने छै। अगर अहाँ नहीं जेबै, किनियो देरी करबै तो बच्चा के जान जा सकै छै बाबा। हे। जान जा सकै छै बाबा। हम मदद करऽ वाला के छी? आँय, मदद तऽ सब मालिक करै छथुन, बाबा भोलेनाथ, शिव शंभू भोलेनाथ करै छथुन, आ हम नाग के सेवक छी। जय बच्चा के एक बेर नाग बाबा के आशीर्वाद पड़ गेलै, यमराजो के पास ओकर प्राण चलि जेतै तो वापस आबि जेतै। बाबा, जय बाबा, कनि जल्दी विलम्ब नहि करियौ, चलियौ। और सांप कटलाहा छै तऽ देरी करबै तऽ ओकर जान जा सकै छै बाबा। चल। जा सकै छै। बौआ आँखि खोल ना, खोल ना आँखि बेटा। दीदी अभी तक नहीं बाबा लग गेल। अनाथ कोना हेतै, अनाथ कोना हेतै, अनाथ कोना हेतै? हो भोला ताकि देथुन, हो भोला ताकि देथुन, जिंदगी खुशहाल भऽ जेतै। भोला ताकि देथुन, बाबा। जिंदगी खुशहाल भऽ जेतै। बाबा, हमर बेटा के बचा बाबा, लिअ। देखियौ, इएह बालक छी। हमर बेटा के बचा लिअ बाबा। बेटी, चिंता नहीं करू, हम आबि गेलहुँ हन आ भोला बाबा कृपा से अहाँके बेटा जिंदा भऽ जेथिन। देखो ने बाबा। बाबा, देखो ने। गाछ फोटा निकलै छै। इस सावन के पावन महीना में बाबा केकरो पर अनर्थ नहीं करै छथिन। बाबा, हमर बेटा के जिंदगी बचा लिअ बाबा, हमर बेटा के जिंदगी बचा लिअ। हाँ बाबा, देखै छी। बेटी, चिंता नहीं कर, तू चिंता नहीं कर, कियाकि सावन के पावन महीना चल रहले हन आ सावन महीना बाबा के बहुत प्यारा महीना होइ छै। एहिमे जे भी भक्त अपन तन मन धन से भोले बाबा के पूजा करै छथुन, हुनका जल ढारै छथुन, तऽ ओकर मनोकामना जरूर पूरा करै छथुन भोले बाबा, शिव शंभु भोलेनाथ। ताहि दुआरे हम कहै छियौ बेटी कि बाबा पर तू ध्यान लगा। हाँ बाबा। तोरा बेटा के कुछ नहीं हुए वाला छौ। जय हो। अच्छा, ई बता कि सांप कत्ता कटलक तोरा बेटा के? बाबा, सांप। देखियौ कनिया, देखियौ। सांप ये तो काटि लेलकै। अरे बा, ई त नाग सांप के काटल छौ। बाबा। खैर, तू चिंता नहीं कर बेटी। रे, हमहू छी नाग बाबा के सेवक आ हम हुनका सच्चा मन से रोदबाई तऽ जरूर एथिन नाग बाबा। बाबा। आ तोरा बेटा के जहाँ कटने छथुन, ओकर बिख वापस लऽ कऽ जेथुन। बाबा। चिंता नहीं कर। ए बेचारी के उद्धार कर दियौ। जल्दी कर दिन बाबा। ई गोद सुना नहीं करियौ बाबा। खाली तू बाबा पर ध्यान लगा। कनिया। भोलेनाथ पर ध्यान लगा। ध्यान लगाओ, ध्यान लगाओ। हम बीन बजा रहल छी। अचरा। हे नाग बाबा, हम अहाँके रोधलहुँ आ यहाँ पर एलहुँ। हमरा तरफ से अहाँके कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि प्रणाम। जय हो नाग बाबा। हे बाबा, इस सावन के पावन महीना में बच्चा के तरफ से जे भी गलती भेल हेतै, ओकरा क्षमा कऽ दियौ और बच्चा के नया जिंदगी वापस दऽ दियौ। बाबा, बच्चा के नया जिंदगी वापस दऽ दियौ। एहि बच्चा के जिंदगी वापस कऽ दियौ। नाग बाबा, हमर बच्चा से जे भी गलती भेल होते, हुनकरा माफ कर दियो बाबा, ओकरा माफ कर दियो। पूरा गांव में हमर कोई सहारा नहीं छले, कोई नहीं सहारा भेलै हमर, एकटा अहीं पर हमर आस पड़ल या बाबा। हमर आस अहीं पर, हमर बच्चा के ठीक कर दी बाबा, हमर नाग बच्चा बाबा के। ए बेचारी के कोई के हाँ नहीं सुना करियो, हमर कोई के वापस कर दियो। बेचारी के जिए के कोई सहारा नहीं छै, एकेटा इएह बालक छै। अगर एकर जिंदगी अहाँ लऽ लेबै नाग बाबा, ते बेचारी केना जीते? ओकर जिंदगी के की हालत है? ताहि दुआरे अहाँके हाथ जोड़ै छी, बेचारी के आँचर भरि दियौ, आँचर के नहीं सुना करियौ बाबा। जय हो भोलेनाथ, हे शिव शंभु। नाग बाबा। हम अहाँके बहुत आभारी रहब। हमर बेटाके जिंदगी लौटा दिअ, लौटा दिअ बाबा। जय हो। बाबा सांप कतऽ गेलै? बाबा सांप कहाँ है? बेटी, ई सब भोला बाबा के चमत्कार छै। ओ जहाँ से एलखुन ताहि पर चलि गेल। बेटी, अपन बालक के उठा। हाँ बाबा, उठा अपन बालक के। बाबू, बौआ, उठो ना बेटा, उठो। या बौआ, बोले बाबा। जय हो भोलेनाथ, जय हो शिव शंभू। दीदी ठीक भऽ गेलै हमर। भोले बाबा के चमत्कार छै। सही बाबा कहलखिन, सावन के पावन महीना बहुत नीक दिन होइ छै। हाँ दीदी। जे श्रद्धा भाव से हुनकर ध्यान करै छै, जरूर मनोकामना पूरा भऽ जाइ छै। कनिया, हाँ दीदी, जरूर पूरा होइ छै। बेटा। हाँ बेटी। भोले बाबा के प्रणाम करो बेटा। प्रणाम। भोले बाबा के बुआ, प्रणाम कर। प्रणाम करो बाबू। बहुत बहुत धन्यवाद माथा भोले टेक के बाबा। प्रणाम करो बाबू, माथा टेक के। कनिया, कनिया, माथा टेक के प्रणाम करो। जय हो भोले। जय हो भोले बाबा, जय हो भोले बाबा। बेटी, उ तऽ बाबा भोलेनाथ के चमत्कार छलो कि तोहर मृत बेटा के जिंदगी वापस केलखुन। हाँ बाबा। सही कहै छै बाबा। और ई सावन के पावन महीना चलि रहल छै, तू जो सुल्तानगंज आ वहां से जल उठा आ बाबा के दरबार में जाकर हुनका जल चढ़ा। तोहर हर मनोकामना बाबा पूरा करता थो, हर मनोकामना। हाँ बाबा, हम हर साल जेबै, हर साल बाबा धाम जेबै हम आ सुल्तानगंज से जल भरि कऽ हम हर साल चढ़ेबै बाबा के, भोले बाबा के। भोले बाबा। कनिया, जय। जय भोले शंकर, जय बाबा। जय भोले बाबा। मस्त रह बच्चे, मस्त रह। जय हो भोले शंकर, हर हर महादेव। जय भोलेनाथ, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, भोला बाबा के कृपा से आ एकटा बच्चा के जिंदगी वापस आबि गेल। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि अपने सच्चा मन से, सच्चा भक्ति से जब बाबा के पूजा करै छी तऽ अहाँके हर मनोकामना बाबा पूरा करतथिन। ताहि दुआरे सावन के पावन महीना चलि रहलै हन, एक बेर जरूर अपने बाबा धाम जाउ, सुल्तानगंज से जल लिअ आ बाबा के चढ़ाउ, अहाँके जरूर मनोकामना पूरा हेतै। भोलेनाथ की, हर हर महादेव।